नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। ई तऽ नीन घचै छै, एकरा सो सुरता सब बिसरि गेल छै। की कहना रहै डॉक्टर हैं, कते नीन मे छै, सेहो छै कमजोर छै ने, ओहि कहुनो गुरदी अंग्रेजी के नीने पुरि जाइ छै। हे हैं, ए उठो ने, बेर भए गेलै, कखनी जेबह? डॉक्टर कहने रहना गेल पैखाना लए कऽ हमरा। हमहूँ ओना चलि गेल रहियै दुआरि पर। ए भगवान, जा जा, पेशाब कए आबऽ, पैखाना पानी तानी लए आबै, ओहिमे बना लिहऽ, बोतलो लए लिहऽ। ठीके छै, तो आछी हम बढ़िया, हम तुरंत चलि आबै छियौ। चलि। हँ, हेतै, हम सब किछु ओरिया कऽ राखने भेल रहियै। भेल भेल भेल। नहि देखने छै? देखने छियै हम। मने तऽ पुरुष भए कऽ बैठल निदान डॉक्टर के की कहब, कथी छियै नहि छियै। रहै छै ने तऽ मरद आ पुरुष जनी जाति नहि बाहै छै आब। डॉक्टर साहब यौ। हाँ हाँ। हाँ यौ। लबलियै हलियै ने। ए तऽ एना कतऽ लाबै छै, ओने रहू ने। से दियै। टेबुल पर आबि कऽ देबै डेस्क पर ऊपर मे। तऽ पकड़ू ने अहाँ, हाथ गयो। राखू तऽ राखू ने। चेक करू ने डॉक्टर जी, चेक करू। एतऽ राखू ने नीचामे। डर रहैए ककरो खराब आदमी के छियै। खाय पिए वाला सामान झोरा में राखबी, गेट न लाबि के राखि देली तू टेबुल पर। अरे कहिया डॉक्टर ही के न अस्थिर चली से बोझ राखल जी, अस्थिर जीवन से। जल लए के जाउ ने, जीवन जल। की कथा छै ने, जीवन जल छियै। परसेंट छै, ओते जी उड़ल छै ओकरा। आइ हमहूँ तते तानि कऽ बजै छियै ने। एकरा की करबै काकी, हम से कह ने। आ ई पेशाब छियै। हाँ। तोहर मन की कहै छै? पेशाब। तऽ कथी छियै? अरे बाप रे बाप, हो। कथी छियै? हैया की कह मैडम, हे देखियौ। ओ तऽ भारी दुआरे हम नहि लेलियै, कहलियै आओर झाँकि दै छी न तऽ दू चेक करू, अहीं के बस के बात ये। दू बोतल रहै छै। एहन सब आब देखो। क्या दिन के गोली एलियै? हम ओहि दिन से गेलियै तऽ आइए ने निकाललियै। पेशाब हो यहाँ के 24 घंटा में जाए। एके बेर। अरे तब तऽ जर्जर हेबे कर। देखै छियै ने, ओहो यही में ई कथी छी? आ पैखाना कहने रहियै ने। प्लास्टिक में कथी छै? माल जाल के गोबर प्लास्टिक में बान्हि ले ने चलि। अहाँ बर्तन नहि ने देलियै यौ, तऽ हमरा तऽ ओ करै लए बर्तनमे नहि ने मिलै छै। अहाँके करची लगा के एकटा शीशी में लए लेना छै, एते कथी लए लाबलियै आ उठा? फेर छुटि जाइ छियै, कहै छियै अगिलामे बेमारी छलौ कि पछिलामे कि बिचलामे, ताहि दुआरे समूचे ने लए लेलियै। बीमारी अहाँ ने पकड़बै, टेस्ट करू ने ओकरा। कम मैडम छै जी। आ सर बेसी छै, जाँचबै तऽ अपने ने था लागि जेतै। एकरा जाँचियौ ने तऽ ठीके छै, तोरा छै कनि दोसरे किसिम के लगैया हमरा मैडम। हाँ। हमरा एकर जे छै ने पैखाना देख के जी उड़ि गेल ये, एते सन लावना छै। एना करू ने तऽ पैथोलॉजी लए के जाउ ने तऽ चेकअप कराबू ने बस। कम पड़ि गेलै। हवा नहि लागि जेतै, ओहिमे कनि मुँह बान्हि के लाबऽ पड़ै छै ने। लैब लए जाउ, लैब। बान्हने रहै, खोलि देलकै। हमरा नहि देखने छियै लए भात ताब, तोहर पता नहि। भले ई पकड़। देखा दियौ यौ रामखेलन जी। हम की करबै ओकरा? चल ना, लए जाइ छी पैथोलॉजी। तू ने लए जो, टका लेबही कि फ्रीमे काम करै छी? तू लए ने जो, कोनो लाभ लए जो। जाउ ने यार, कथी लए पूरा दिमाग पागल। उठ ना तू। ओहो ले ने। चल ना, पकड़ ना, ई पकड़ ना। हम नहि पकड़बै। काकी देखै छियै केना लए केना। जाउ ने, नीके तऽ कहै छी। चल ने, ने चल, टका लेबही कि फ्रीमे काम कर? चल बड़ सोझो। ओ जो दबाइ लेकिन कनि फिट केलकै तखनी जे देलही। थोड़े खड़ी मरचाइ छै ओहिमे, कनि हिसाब बारी सब। बुढ़िया नहि सकै छै पीसै लए, ओ लए कऽ या गुड़ि दै छै, ओ ओहिना सौंसे सौंसे हेतै ने। आ खाइ छी की जे एते सेंट दै छ? आ ओ साँझके तू नहि बुझै छी कनि। चलते छौ अखनी तऽ। ओकू तऽ जा मरबै तऽ दियै ने पड़तै। चल चल, तोर जल्दी ऊपर जाय वाला छी। चल ने तऽ जाइ छै, तोरा जकाँ धर छै कोनो खाय पिए का पूरा परहेज छै। परहेज करऽ पड़तै। भरि दिनमे एक बेर खाइ छी। बहुत रुपैया के दवाई लगतौ, जान बचे भी, जान छै तब ने दुनिया संसार छै। बहुत रुपैआ हम की गाछी छै छापै छियै? भेलै। बैठ ओहि पर। देखियौ डॉक्टर नीचा। ए। कोन दवाई चलाबिए? रुकू ना अंकल, पेशाब में इन्फेक्शन या आ बुझली कहलिए हाँ। आ दिशा में कीड़ा है। पेशाब में इन्फेक्शन छौ। हाँ। आ धरा जे फिर ली पैखाना लेटरिन में ओहिमे कीड़ा रहै। कीड़ा छौ एते एते नंगुरिया। कीड़ा? हाँ। हाँ। तब ने ओकरा ओना होइ छै। मटिया गेल छौ, कीड़ा के दवाई दिअ पड़तौ। अंकल तऽ मौना हो रहै छथि ना। जी हाथ में दैत रहै छौ। हाँ हाँ तो बात है जी। जी के तर में पानि छोड़ैत रहै छौ, एहि के तर में बुलबुला। बुलबुला। हाँ की छै वएह बात हाँ छै। तऽ दवाई सब दियौ। आबै छै। ओते जे ओ अथी करै छै ओहिसँ नहि मरै छै। ओहिसँ मरतौ, ओकर वृद्धि होइ छै। ओ जे जते दै छै ओते वृद्धि होइ छै। ला ई दियौ। ई खोल के दू। एकर आइकाल्हि बिक्रियो बड चलै छै काका, बुझलह? हाँ। ई तोरा पूरा दिबे लिअ पड़तऽ, 3 महीना के डोज पुरबै पड़तऽ कीड़ा के दवाई, तब कीड़ा मरतऽ। कीड़ा 3 महीना नहि, 3 दिन, 3 टा गोटी दियौ। I am sorry, I am sorry कहै छै ने। काम में मन नहि लगाबै छै, आइकाल्हि चिंता काम 3 महीना के डोज होइ छै, सब महीना आना मुड़ी की हिलबै छै। ले, ला, ला। हिलबै कऽ सब दिन ओहिना। तऽ रहऽ ने दही सौंसे डिब्बा। ई 2 टाइम, 2 टाइम साँझ भोर। एकटा है सुतै सब सुतै के बाद, एकटा उठै से पहिले। आ ई सुतला के बाद एकटा गोटी मात्र राति के। दुनू घोड़ा दुनू दिस से कही ने, कोनो कोनो खा लेबै आ बस खतम। ए ई नमहर छै, ई छै ने। ओ तऽ नमहर छै से दही नहि एके। ई सुतै के बाद ये गोली खा लिअ। भैंस छियै हम, ओते ओते गोटी खेबै। काकी एकरा समझाउ ने कनि। दो काका सुन, ई सुतै के बाद जब नींद पड़ि जेबही तऽ ये गोली खा लिअ, आ ई उठै से पहिले 2 टाइम में खत्म भए गेल। बुझि गेलियै, सुतै से पहिने। उठै से पहिले। ए सुतै के बाद। सुतै के बाद। हाँ, आ उठै से पहिले। आ ई गोटी 1 महीना कंटिन्यू खाइ ले पड़तै। मतलब सुतै के बाद। हाँ सुतै के बाद उठै से पहिले। जगले। कोनो बात नहि रहै छौ सुरता। बुझि गेलियै। की? माने सुतै से अथी सुतै के बाद। हाँ। आ उठै से पहिले। पहिले, हाँ पकड़ि लेलकै। अरे ई गोली खा लिअ तोरा काम ना करतौ। तऽ ओ गिरा न राखिया, सुति रहबै तब आ उठलबै तऽ खेने रहबै हम। एहि गोटी सबमे टाइम दए दै छियौ तऽ एहि हिसाबसँ खइहे। आ उजरा मनसन की खेबही ने, रसुन प्याज कनि कम खइहे, तेल मसाला कनि कम खइहे, चहटगर खाइ। डॉक्टर के नहि कही, घर में जे हेतै करबे करबै। माछ मांस जे छै ने, जाबत तक दवाई चलतौ ताबत तक कुछ कम करी। भेले भेले लियो पैक करू। झोरा में खा। छोटका झोला कहने रहियै ओहि छोड़ा के नेने आबिहे 2-3 पैकेट बिलेक से। नहि मत सुनलकै, एते एते झोरा दै छियै, कथी छियै? पैसा अपन हिस्सा लए लै छी, पकड़ पकड़ लइयो, हम ई लए जेबै। ई रिपोर्ट ई लए के जाउ, ई लए के ई रिपोर्ट लए के जाउ। खाना फेर आबऽ पड़तै, घर में हरा जेतै। आब नया फेर बनतै ई रिपोर्ट। तू कतौ जेबही ने, कतौ बड़को से बड़का डॉक्टर लग तऽ काम देतौ। राख नहि, हम तोहर सामान कतऽ राखबै हम? ला चल। पैसा कहाँ देलियै? पैसा पठा दै छियौ, घर भागल नहि जाइ छै। दो तऽ कनिए दिअ, पठा दिए। हाँ पठा दे। अथी लाउ, अथी लाउ। चल ना ताकै छी मुँह की। एहन एहन के पैसा देने ठीक हेतै बेमारी तब टका देबै कि ओहिना दए देबै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।